नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। भिनसरे उगैत सूर्य के अर्घ देने बाद 4 दिन के छठि पाबनि आइ सम्पन्न भेल। मुख्य प्रशंसा सूर्यदेव के श्रद्धा भक्तिपूर्वक आराधना आ पूजा क कऽ मनायल गेल छठि पाबनि सोमदिन भिनसरे उगैत सूर्य के अर्घ देने बाद सम्पन्न भेल अछि। उगैत सूर्य के गाय के दूध, फूल आ जल सँ अर्घ देने बाद छठि सम्पन्न भेल धार्मिक विधि सेहो रहल अछि। सूर्य उदय काल में अर्घ दऽ कऽ सूर्य के दर्शन केने बाद छठि पूजा सम्पन्न होइत अछि। कार्तिक शुक्ल पक्ष में सूर्य के पूजा केला सँ मनोकांक्षा पूरा भऽ कऽ इच्छा के फल प्राप्त हेबाक धार्मिक विश्वास रहल अछि। एहि अवसर में सूर्य पूजा आ दर्शन कऽ कऽ विवाहित महिला, पुरुष, पति पत्नी के दीर्घायु एवं अविवाहित सब सुयोग्य वर वधु प्राप्ति के कामना के लेल सेहो अर्घ दै छनि। संगे सूर्य पुराण में उल्लेख भेल अनुसार सर्वप्रथम अत्रि मुनि के पत्नी अनुसुईया छठि व्रत केने छलथि। फलस्वरूप ओ अटल सौभाग्य आ पति प्रेम प्राप्त केलनि। एहि वएह समय सँ छठि पाबनि मनाबऽ परंपरा के शुरुआत सेहो भेल जनविश्वास रहल अछि। सर्लाही क्षेत्र नंबर 2 के प्रतिनिधि सभा सदस्य पद के उम्मीदवार रहल महेंद्र राय यादव के स्कॉर्पियो गाड़ी के टक्कर से एक गोटे के मृत्यु भेल अछि त दोसर एक गोटे घायल भेल छनि। हुलाकी सड़क अंतर्गत सर्लाही के ब्रह्मपुरी गांवपालिका के भेंडी आ सखुआ के बीच में भारतीय नंबर के मोटरसाइकिल के यादव के चुनावी अभियान में निकलल स्कॉर्पियो गाड़ी टक्कर देने में भारतीय बिहार राज्य सीतामढ़ी जिला बसतपुर के नेक मोहम्मद के मृत्यु भेल अछि। एहि स्कॉर्पियो के टक्कर सँ मलंगवा नगरपालिका 9 निवासी एकरामुल साफी के बेटा 10 बरखक असलम साफी गंभीर घायल भेल छनि। हिनकर प्रादेशिक अस्पताल मलंगवा में सामान्य इलाज क कऽ थप इलाज के लेल जनकपुर रेफर कयल गेल अछि। प्रतिनिधि सभा के उम्मीदवार महेंद्र राय यादव के गाड़ी टक्कर देना से एक गोटे के मृत्यु भेल स्थानीय सब जानकारी देलो पर हंसिया हथौड़ा के झंडा वाला गाड़ी के टक्कर से एक गोटे भारतीय नागरिक के मृत्यु भेल सर्लाही के प्रहरी उपरीक्षक प्रवीण पोखरेल जानकारी देने छनि। टक्कर देने गाड़ी के पहचान करबाक काज अखन भऽ रहल प्रहरी उपरीक्षक पोखरेल जानकारी देलथि। नेपाल में थप 6 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 436 टा पीसीआर परीक्षण में 6 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना के कारण बीतल 24 घंटा में किनको मृत्यु नहीं भेल अछि त संगे बीतल 24 घंटा में 36 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 522 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। बलात्कार अभियोग में संदीप लामिछाने विरुद्ध 12 वर्ष कैद सजाय मांग करैत मुद्दा दर्ता कयल गेल अछि। सरकारी वकील के कार्यालय में सोमदिन काठमांडू जिला अदालत में लामिछाने विरुद्ध मुद्दा दर्ता कयल गेल अछि। हिनका विरुद्ध बलात्कार पुष्टि होबऽ पर्याप्त प्रमाण रहला सँ मुद्दा दर्ता करबाक प्रक्रिया चलि रहल प्रहरी जानकारी देने छनि। प्रहरी एक हप्ता पहिने ही अनुसंधान खत्म कऽ कऽ सरकारी वकील के प्रतिवेदन बुझौने छल। लामिछाने विरुद्ध के मुद्दा में सोमदिने सँ थुनछेक बहस शुरू भेल अछि तऽ हिनकर प्रहरी हिरासते सँ अपना ऊपर अदालत में पड़ल मुद्दा लड़ संगे प्रतिवेदन में मुलुकी फौजदारी अपराध संहिता में 16 वर्ष सँ लऽ कऽ 18 वर्ष उमेर धरि के किशोरी के बलात्कार केने जेकोही के 10 सँ लऽ कऽ 12 वर्ष धरि कैद सजाय होबाक प्रावधान रहल अनुसार 12 वर्ष के कैद सजाय मांग दावी करऽ उल्लेख कयल गेल छल। काठमांडू के गौशाला स्थित एकटा होटल के कोठा में ल जाकर संदीप अपना के बलात्कार केने आरोप में 17 वर्षक बालिका 21 गते भादो के प्रहरी वृत्त गौशाला में उजुरी देने छलनि। संदीप 20 गते असोज में प्रहरी समक्ष आत्मसमर्पण केलनि तऽ ओ अपने ऊपर लागल आरोप अस्वीकार सेहो करैत आयल छलनि। आसन्न निर्वाचन के उम्मीदवार सबके कार्तिक 17 गते से लऽ कऽ अगहन 1 गते धरि प्रचार प्रसार संबंध अंतर्गत जुलूस, आम सभा, कोन सभा करऽ स्पष्ट कयल गेल अछि। अगहन 4 गते होबय लागल प्रतिनिधि सभा आ प्रदेश सभा सदस्य निर्वाचन के लेल जारी कयल गेल निर्वाचन आचार संहिता 2079 बमोजिम जुलूस, आम सभा तथा कोन सभा करऽ स्पष्ट कयल गेल अछि। आचार संहिता के दफा 13 में राजनीतिक दल, उम्मीदवार, दल के भातृ संगठन तथा संबंधित व्यक्ति जुलूस, आम सभा, कोल सभा, बैसार, भेला वा निर्वाचन प्रचार प्रसार संबंधी कार्य केने में पालन कर पर आचरण के व्यवस्था कयल गेल अछि। उक्त दफा 13 के म में उम्मीदवार के अंतिम नामावली प्रकाशन भेलाक बाद मतदान होब दिन से 17 दिन पहिने ही मात्रे निर्वाचन प्रचार प्रसार अंतर्गत जुलूस, आम सभा, कोल सभा कर आ संचार माध्यम सभमे अपन निर्वाचन संबंधी सामग्री प्रकाशन वा प्रसारण कर सकबाक व्यवस्था कयल गेल आयोग के प्रवक्ता शालिग्राम शर्मा पौडेल आइ जारी केने विज्ञप्ति में उल्लेख रहल अछि। आचार संहिता बमोजिम निर्वाचन प्रचार प्रसार के लेल आम सभा, खोल सभा केने में मंच के तैयारी के लेल लागल खर्च के विवरण संबंधित उम्मीदवार अपने वा प्रतिनिधि मार्फत मतदान खत्म भेल 15 दिन भीतर निर्वाचन कार्यालय में पेश करऽ पड़त। आचार संहिता बमोजिम दल वा उम्मीदवार जुलूस, आम सभा, कोल सभा, घर दैलो भेंटघाट वा कोनो प्रकार के रैली के लेल तऽ बेसी में 10 टा राष्ट्रीय झंडा प्रयोग मात्रे कर सकै छनि। मध्य प्रदेश में आइ सार्वजनिक विदा रहल अछि। मध्य सरकार छठ पाबनि के अवसर में छठ के अंतिम दिन आइ सोम के सार्वजनिक विदा देने अछि। संघ सरकार छठ के तेसर दिन अर्थात संझुका घाट में विदा मात्र देने बाद प्रदेश सरकार छठ के अंतिम दिन पारण के दिन सेहो प्रदेश में विदा दैत आयल अछि। मुख्यमंत्री लालबाबू राउत छठ पाबनि के अवसर में शुभकामना व्यक्त करैत प्रदेश में सोमदिन सार्वजनिक विदा रहल जानकारी देलथि। परसा में छठ घाट के नजदीकी एक गोटे युवक मृत अवस्था में भेटल छनि। वीरगंज के घड़ियरवा पोखरी नजदीक के पकाहा मैनपुर गाउँपालिका वार्ड नंबर 1 धोरे रहनिहार 35 वर्षक राजू दास मृत भेटल जिला प्रहरी कार्यालय परसा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक दीपक गिरी जानकारी देने छनि। प्रहरी नायब उपरीक्षक गिरी के अनुसार वीरगंज नगरपालिका 10 घड़ियरवा पोखरी के पश्चिम दिस गेट नजदीक के नाला में भिनसरे मृत अवस्था में भेटल छनि। घटनास्थल जाँच मुचुल्का तैयार कऽ कऽ लाश पोस्टमार्टम के लेल नारायणी अस्पताल पठायल गेल तथा एहि संबंध में थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देलक अछि। नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण can त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल से होइत आयल अन्तर्राष्ट्रिय चार्टर्ड उड़ान भैरहवा स्थित गौतम बुद्ध अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल से कर निर्णय केलक अछि। बीतल जेठ 2 गते से विविध रूप में संचालन में आयल गौतम बुद्ध अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल के पूर्ण रूप में प्रयोग में आनऽ लेल प्राधिकरण त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल से होइत आयल चार्टर्ड उड़ान आब भैरहवा से कर निर्णय केने महानिर्देशक प्रदीप अधिकारी जानकारी देलथि। हिनकर अनुसार कूटनीतिक चार्टर्ड उड़ान, कार्गो उड़ान आ सेना के उड़ान भेजने त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल से होइत आयल अछि। प्राधिकरण यह कार्तिक 13 गते से लागू केने हिउँदे उड़ान तालिका अनुसार चार्टर्ड उड़ान संगे काठमाडौँ से होइत आयल हरेक 3 टा उड़ान में एक उड़ान समेत भैरहवा से होबऽ कहल गेल अछि। विदेश से आबऽवला चार्टर्ड उड़ान के सेहो एहि से पहिने ही भैरहवा अवतरण कराबऽ शुरू कयल गेल अछि। प्राधिकरण नेपाल वायु सेवा निगम आ हिमालय एयरलाइन सहित 3 टा विदेशी हवाई कंपनी के हिउँदे उड़ान तालिका अनुसार गौतम बुद्ध विमानस्थल में दैनिक 1 टा उड़ान कर निर्देशन देलक अछि। नेकपा एकीकृत समाजवादी निर्वाचन प्रणाली में सुधार कऽ कऽ सरल आ कम खर्च हाई तेहन एजेंडा सहित के चुनावी घोषणा पत्र सार्वजनिक केलक अछि। सोमदिन पार्टी कार्यालय 3 कोने में आयोजित एकटा कार्यक्रम के बीच समाजवादी सब कम से कम खर्च संगे चुनाव प्रचार अभियान संचालन केने कहैत आगामी दिन में निर्वाचन प्रणाली में सुधार कऽ कऽ सरल आ कम खर्च हाई तेहन एजेंडा सहित के चुनावी घोषणा पत्र सार्वजनिक केलक अछि। नेकपा एमाले में व्यापक दक्षिणपंथी अवसरवाद, गैर कम्युनिस्ट विचार, गलत आचरण आ षड्यंत्रकारी कार्यशैली सुधार के लेल अधिक प्रयास केलो पर एमाले नेतृत्व के सुधार आ ठीक ठाव में आन नहीं सकल ठहर बाद विद्रोह कर अपने बाध्य रहल घोषणा पत्र में उल्लेख कयल गेल अछि। भ्रष्टाचार में शून्य सहनशीलता सहित के सुशासन, पूर्ण पारदर्शिता आ संघीयता के मर्म अनुरूप जनता के घर दैलो में प्रभावकारी सेवा प्रदान कर घोषणा पत्र में उल्लेख रहल अछि। संगे कृषि, उद्योग, ऊर्जा लगायत के क्षेत्र में उत्पादन वृद्धि आ पर्यटन व्यवस्थापन एवं सूचना प्रविधि जेहन सेवा क्षेत्र सबके विकास आ विस्तार कऽ कऽ पर निर्भरता कम करैत आगा बढ़ संगे आत्मनिर्भर अर्थतंत्र के जग आन अखन के मुख्य आर्थिक कार्यभार रहल नेकपा एकीकृत समाजवादी के महासचिव बेदुराम भूषाल जिक्र केने छैन। भौतिक विकास निर्माण के संदर्भ में योजना छनौट आ कार्यान्वयन प्रक्रिया में गंभीर समस्या रहला से योजना के छनौट आ बजेट विनियोजन के एहि प्रणाली में आमूल परिवर्तन केने महासचिव भूषाल के जिक्र रहल छल। वो पार्टी सरकार में गेल त सरकार में रहि क आ सरकार में सहभागी होब नहीं सकल त बाहरे रहि क जनता के मुद्दा के स्थापित कर प्रतिबद्धता समेत जनौने छथि। त्यस्तै राष्ट्रिय हित विकास गर्ने, सेवाको विकास र विस्तार गर्ने, योजनाहरू मर्मत सम्भार गर्नका लागि अवधारणा कार्यान्वयन गरी मर्मत सम्भारका सबै काम एउटै समयका गर्ने क्लाइन्टको विकास गर्ने यो खालको धारणा हाम्रो रहेको छ। त्यसलाई हामी अगाडि बढाउने हाम्रो प्रतिबद्धता छ। ऊर्जा उत्पादन विभिन्न व्यापार व्यवस्थापन गर्ने ऊर्जा उत्पादन विभिन्न मात्र गर्नुपर्छ भन्ने हामीले ठहरेका छौँ र त्यस खालको योजना अगाडि बढाएका छौँ। ओ संविधान प्रदत्त शिक्षा के मौलिक हक कार्यान्वयन कर सब तह में कुल बजट के 20% शिक्षा में लगानी कर ऊपर जोर सेहो घोषणा पत्र में उल्लेख कयल गेल अछि। आम जनता के आधारभूत स्वास्थ्य इलाज के लेल निःशुल्क उपलब्ध कराब बजट के पहिल प्राथमिकता में स्वास्थ्य सेवा के राख, हरेक घर परिवार में स्वच्छ खाने पानी आन, हरेक घर परिवार के मासिक 10,000 लीटर पानी निःशुल्क रूप में उपलब्ध कराब, राष्ट्र के पहचान सम्मान आ गरिमा अभिवृद्धि कर जेहन खेल क्षेत्र के विकास में जोड़ लगायत के कार्यक्रम रहल समाजवादी घोषणा पत्र में उल्लेख केने अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के गुजरात में पुल टूटला से 137 गोटे के मृत्यु भेल अछि। बीतल साँझ मोरबी कहल गेल स्थान में रहल मच्छू नदी ऊपर बनल पुल टूटल अछि। घटना में 137 गोटे के मृत्यु भेल संगे अन्य 100 गोटे से अधिक गोटे घायल रहल भारतीय मीडिया सब उल्लेख केने अछि। समाचार अनुसार अखन 50 गोटे जतेक संपर्क विहीन रहल छनि त सुरक्षाकर्मी सब खोज तथा उद्धार के कार्य अखनो जारी रखने अछि। भारतीय वायु सेना के जवान सबके सेहो घटनास्थल में परिचालन कयल गेल अछि। गुजरात के मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल अस्पताल पहुँच कऽ घायल सब संग भेंट घाट सेहो केलनि। ओ समीक्षा बैसार बजा कऽ घटना के अनुसंधान के लेल 5 सदस्यीय समिति गठन केने छनि त राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू आ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लगायत घटना प्रति दुख व्यक्त समेत केलनि। मोरबी पुल किछु दिन पहिने ही मरम्मत कयल गेल छल। उक्त पुल में चढ़ के लेल भारू 17 रुपैया शुल्क लेल गेल छल त रवि दिन साँझ उक्त पुल में क्षमता से बेसी आदमी सब रहला के कारण पुल टूटल हैत अनुमान सेहो कयल गेल अछि। मोरबी पुल वर्षों पुरान रहल अछि त किछु वर्ष एम्हर बंद रहल ई पुल मरम्मत क कऽ दीपावली के अवसर में सर्वसाधारण के लेल खुला समेत कयल गेल छल। ई पुल गुजरात के मोरबी के खास पहचान देबाब उद्देश्य से आधुनिक यूरोपियन प्रविधि प्रयोग क कऽ बनाओल गेल छल। मोरबी शहर के सरकारी वेबसाइट में ई पुल के इंजीनियरिंग चमत्कार लिखल गेल अछि। 1.25 मीटर चौड़ाई आ 2.33 मीटर लंबाई के ई पुल दरबारगढ़ महल आ लखधीरजी इंजीनियरिंग कॉलेज के जोड़ैत अछि। ई पुल में चढ़ के लेल वयस्क सबके भारू 17 रुपैया आ बाल बालिका सबके भारू 12 रुपैया लेल जाइत अछि। रवि दिन साँझ ई पुल क्षमता से बेसी के कारण टूटल संगे स्थानीय सबके अनुसार पुल जोड़ने समय एतऽ पुल टूटल समय करीब एतऽ 400 से बेसी गोटे रहल अनुमान सेहो कयल गेल अछि। यद्यपि कतेक गोटे टिकट कटेने छलनि तथ्यांक संकलन के काज समेत भऽ रहल भारतीय मीडिया सब उल्लेख केलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।